कहती हे यौ, हमरा गाँवमे तऽ कोनो विकास नहि भेल। दोसर जगहके नहि कहि सकै छी, लेकिन कालिकापुर पंचायतमे आइ तक एकटा मट्टी ओहोठामसँ ओहिठाम उठा कऽ नहि देल गेलै हँ। विनाश काले विपरीत बुद्धि, जब नाश मनुष्य पे छाता है पहले विवेक मर जाता है। जिनकी बात आप कर रहे हैं, तेजस्वी यादव जी की, उप मुख्यमंत्री, इनका तो सर्वनाश होना निश्चित है। इसलिए निश्चित है कि सबसे पहले रामचरित मानस का विरोध। तेजस्वी यादव जे शादी केलक तऽ एकटा क्रिश्चियनके लड़कीसँ, ओहि टाइममे यादवके लड़की नहि छलैए? हँ, बताउ। मतलब अहाँ सब महागठबंधन के नहि देखबै ला? नहि देखबै, नहि हो। हम नरेंद्र मोदीके देबै, चाहे ओ बेचारा हारि जाय, चाहे ओ जीत। बात कहल जाइ छै कतऽ लालू जी के। आइ देख लियौ, पूरा बिहारमे एकटा लालू जी के फैमिली छनि। पप्पू यादव अति नीक नेता, सब आदमी जानै छै, कतहु किछु होइ छै तऽ पहुँचै छथिन। आ हुनका टिकट देल गेलै पूर्णियासँ तऽ लालू जी पेच अड़ा देलखिन हँ। आ चूँकि अपन पार्टीके विलय कऽ देलखिन पप्पू यादव जी, जे कहुना हम पूर्णिया हम सीटमे काज केले छी, ओतऽसँ हम जीतब, हम लड़ब। आ आइ चूँकि लालू जी बुझलखिन कि कोनो यादवके बेटा मजबूत भऽ जायत तऽ हमरा बेटा पर खतरा भऽ जायत, ताहि दुआरे हुनकर टिकट। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अहाँके बता दी जे हम मधुबनी जिलाके कलवाही प्रखंड अंतर्गत कालिकापुर गाँवमे उपस्थित छी काली मंदिर पर, आओर जानकारी अहूँ सबके हैत। आओर बता दी जे लोकसभा चुनाव बहुत नजदीक आबि गेल छै, लोकसभा चुनावके डुगडुगी बाजि चुकल छै। मधुबनी जिलामे दूटा लोकसभा क्षेत्र छै, जाहिमे एकटा मधुबनी लोकसभा क्षेत्र छै आओर दोसर छै झंझारपुर लोकसभा क्षेत्र। अभी मधुबनी लोकसभा क्षेत्र अन्तर्गत छी हमसब, सब आदमी उपस्थित छथि, ग्रामीण सब। आओर बता दी जे तेसर चरणमे झंझारपुर लोकसभा क्षेत्रके चुनाव हेतनि, आओर जाहिमे आओर पाँचवा चरणमे 20 मईके मधुबनी लोकसभाके चुनाव होबऽ जा रहल छै। आउ, जे वर्तमानमे सांसद अशोक यादव जी छथि, ओ 5 सालके हुनकर कार्यकाल की रहलै, की विकास केलखिन हेँ पूरा समाजमे, पूरा अपन लोकसभा क्षेत्रमे, सारा किछु हम ग्रामीणसँ जानब। कालिकापुरमे की सब विकास भेलै हुनका द्वारा आओर तमाम मधुबनी लोकसभा क्षेत्रमे की सब विकास भेलै, हम सारा किछु जानब। आओर एतऽ जे पार्टीके आदमियो सब किछु छथि मौजूद आओर विपक्षके सेहो मौजूद छथि, आओर जे दुनू तरफके सेहो आदमी सब मौजूद छथि, जे निष्पक्ष भावसँ बात करथिन आओर की विकास भेलै, धरातल पर की भेलै, सारा किछु बात करथिन। सबसँ पहिले अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल नवोनाथ झा विवेक, घर कालिकापुर भेल। अभी जे वर्तमानमे सांसद अशोक यादव जी छथि, हुनका द्वारा की विकास कयल गेलैए अहाँके पंचायतमे? हमरा पंचायतमे देखयमे कोनो काज नहि आबि रहल यऽ। कोनो एकोटा रोडके या कोनो चीज विकासके लेल कोनो नहि देखाइ भेल। हुनकर जे विकासके लेल सांसद कोषसँ चाही, से एकोटा नहि छनि 5 सालमे। आओर ओना जे छै, एकोटा देखा देत केओ जे विकास अयबो नहि केलथि हँ ओ गाँवमे जनतासँ या घूमऽके लेल सेहो नहि एलथि हँ। चुनाव जीतलाके बाद जे गेलथि है, सांसदमे बैसलथि, ओहिके बाद अहाँ सबके क्षेत्रमे कहियो एलथि है? एक दिन आयल छथि, लेकिन हमरा व्यक्तिगत हुनका सबसँ बात नहि भेल। जानकारी सौंसे पंचायतमे दऽ कऽ नहि आयल छथिन। ओ अपन कार्यके लेल आयल प्रचार कऽ कऽ नहि आयल छथिन। जे प्रचार तचार कऽ कऽ अबै छै तऽ आदमी जुटै, जुटान होइ छै, जनता हुनका प्रश्नो करै छनि कि से सब नहि आयल छथिन। की सब एकोटा विकास मतलब पंचायतमे? एकोटा विकासके कोनो रोड या कोनो चीज होइन या पंचायतके कोनो विद्यालयके देल होथिन या कोनो चीजमे नहि देल छनि पैसा। हुनकर सांसद कोषके कोनो खर्च नहि भेल छनि। सरकारी अहाँ सबके जे फंड आबै छै, सांसदके जे मिलै छै, ओहि सबके कुछ? कोनो विकास नहि भेल छनि। हमरा नजरमे तऽ कोनो आबि रहल कालिकापुर पंचायत। मतलब कालिकापुर पंचायतमे आइ तक सांसदके द्वारा कोनो विकास नहि कयल गेल। अपन छोट छिन परिचय दऽ दियौ। हमर नाम गणेश चंद्र झा भेल। की कहै छलियै? गणेश चंद्र झा घर भेल, अरे नाम भेल हमर, कालिकापुर घर अछि। आईटीआई कॉलेज बनलैए से कलकेपुर पंचायतमे बनलैए कम सांसद जी के द्वारा? जी जी ई कोनो बिहार सरकारके नहि छै। एक मिनट, सटल छियै। नहि नहि, सटल छियै। सुन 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 लिअ, आई आई आईटीआई कॉलेज घरे घरे नहि बनायल जेतै, बुझलियै कि नहि? घरे घरे आईटीआई कॉलेज नहि बनायल जेतै। आ सबसँ पहिले आयल रहै हमरे गाममे सांसद जी, हमरे गामके चिन्हित केले रहथिन। चूँकि ओते ओते लम्बा चौड़ा बिल्डिंग बनाबऽके लेल जगह नहि भेट पेलै पर्याप्त रूपसँ, तऽ ताहि दुआरे परती रहै, कालकेपुरके बगलमे छियै, ग्रामके बगलेमे छियै, ओहि परतीपर नहियो नहियो तऽ कमसँ कम 4-5 करोड़के लागतसँ ओ बिल्डिंग बनल छै। आओर आइके डेटमे ओहिठाम एडमिशन भी भेलैए, विद्यार्थी सब तैयारी भी कऽ रहल छथि। हँ, एकटा ई काज केलथि हँ। आ सबसँ पहिले ई कहलथि हँ कि आयले नहि छलखिन हँ सांसद जी। सांसद जी दू मरतबा हमरा गाममे अयलथि, ठीक छै। तकर बाद अखने कार्यकर्ता, कार्यकर्ताके नहि, सामूहिक रूपसँ कचहरी पर सामूहिक रूपसँ कचहरी पर आम सभाके आयोजन कयल गेल रहै। आ सुबहसँ सबके जानकारी रहै, पूरा गाँवमे कुर्सी लागल रहै सुबहसँ 200-250 कि सांसद जी अथिन। कनि लेट भऽ गेलखिन, एक घंटा लेट एलखिन, किया तऽ कए ठाम हुनका देखऽ पड़ै छनि, तऽ केलकोपुरमे आयल रहथिन। आ हमरा सबके किछु काज छै बाँचल, एहन बात नहि छै काज नहि छै रुकल गाममे। जहाँ तक एतऽ सब आदमी कहै छै जे कुछ तऽ काजे नहि भेल। बतबै छी ने, केना नहि छै? आईटीआई कॉलेज बना कऽ देबे केलखिन। आईटीआई कॉलेज से की भऽ जेतै? पूछू तऽ हुनकासँ। कालिकापुर पंचायतमे नहि छै। कालिकापुर पंचायतके बारेमे अहाँ बता रहल छी तऽ कालिकापुर पंचायतमे आईटीआई कॉलेज नहि छै, पाली पंचायतमे छै। एकटा एकटा पंचायत में आईटीआई कॉलेज दए देलियै तऽ पूरा लोकसभा क्षेत्र में की छै? हाँ, हमरा सबके गाँवमे, एक मिनट, हमर सबके कृषि प्रधान गाम छियै, ठीक छै। अरे पहिले बात बोल। छै, जीवछ नदी छै तऽ हरिपुर, भासपट्टी, कलुआही, कालिकापुर, बरदेपुर, एहिमे 10 गाँवके लगभग जे कृषि प्रधान अगर छै गाँव, तऽ कृषि प्रधानके लेल 10 गाँवके से अथी हेतै, पटवन होइ छै, कृषिके अनाजके उपज हेतै। लेकिन ओहिके लेल एम एल ए के हम पता केलहुँ, एतुका एम एल ए के हम बात केने रहियनि, तऽ कहलकै हमरा सबके ओतेक नहि अइ, 5 करोड़के नहि होइए, हमरा सबके 1 लाख, 2 लाखके, 5 लाखके दै छै। ओ अखन तक सांसदके कोषमे अगर 5 करोड़ रुपया भेटै छै, ओ फाटक बनि जेतै, 10 पंचायतके बात होइतै कृषिके बारेमे। ओ नहि केलखिन। एहि बातके हुनका लिख कऽ देल गेल छनि। एतऽ तक कि खाता खेसरा सेहो लिख कऽ देल गेल छै। कोन जगह पर बनाबऽके छै, सबटा चिन्हित भेल छियै। चूँकि पिछला मरतबमे कोरोना काल आबि गेलै, ठीक छै, ताहिमे अच्छा हिनकर एरिया भी बड्ड लम्बा चौड़ा छै, तऽ किछु दोसर एरियामे काज भेलैए, हमरा एरियामे नहि भेलै। आश्वासन देले छथिन, एहि बेर जीत कऽ जेथिन तऽ सबसँ पहिला काज हुनकर हेतनि कि कलकापुर कृषि प्रधान गाँव छै, पहिले कहलहुँ हेँ, आओर कृषिसँ ही हमर सबके जीवन यापन होइ छै एहि ग्रामके लोकके। तऽ एहिपर सांसद जीके नजर छनि। एहि बेर सबसँ पहिला काज ओ करथिन कि फाटकके निर्माण करथिन। चुनावे के समय में क्या आश्वासन देथिन? नहि, अखन नहि देलखिन आश्वासन। ई एक साल पहिले आश्वासन देलखिन। ई पहिले क्लियर कऽ देले रहथिन कि ना पहिले कलकापुरमे काज करतहुँ। लेकिन एहि लाइन लऽ कऽ पाबै छी कि आओर भी काज हम केलियै काज कलकापुरके, हम अगला मरतबमे, ठीक छै, करबे टा अहाँ करब। पार्टी के आदमी छियै या फिर आम जनता भऽ आम कऽ? जनता छियै हम। आम जनता छियै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। की कहऽ चाहबनि चाचा जी अहाँ, जे कहै छथिन जे बहुत विकास भेलै, आईटीआई कॉलेज बनलै सांसद जी के द्वारा? विकास तिकास तऽ ओ नहि किछु केलथि हे। धीरे अगिला बेर फटा फटा कऽ कऽ गेल छथिन। 5 सालमे तऽ एक दिन एलथि हे। आ एहिबेर जँ जीतता तऽ हमरा हैया दरभंगा जिलामे घर छनि, मधुबनी जिला नहि टपता। की एहि बेर सोचने छियै? केकर लहर छै अभी अभी अहाँ सबके पंचायत में, अहाँ सबके क्षेत्र में? एखन हम किछु नहि कहि सकै छी एहि दुआरे। कुछ भी भऽ सकै छै कि कि केओ आगाँ बढ़ि सकै हँ छै? केओ बढ़ि सकै छै। अहाँ सब की सोचने छियै जे किनका सबके एहि बेर चुनबै हम? हमरा सबके तऽ सब आदमी मोदीजी लऽ कऽ वोट कऽ देबै, नहि तऽ हुनका लऽ कऽ तऽ केओ नहि वोट देतै। मतलब मोदी जी के नाम पर वोट जेतै, जे सांसद ई दोसर रहता? लहर मोदी जी के छनि। अशोक जीसँ लोक असन्तुष्ट यऽ, तऽ एको बेर ओ नहि देखबै छथिन अपन बिम्ब प्रतिबिम्ब जे देखबक चाही पंचायतमे या क्षेत्रमे आबि कऽ, से नहि ओ देखबै छथिन। तऽ ओहिसँ सहीमे कहला चाचा जे एकटा फाटक बड आवश्यकता छै एहिठाम, ताहिपर ईसब कोनो कान बात एको बेर सुतल छथि बिल्कुल। ओतऽसँ जीत कऽ जाइ छथि, जीतै छथि मोदीजीके नामपर ओना। हँ, एना ई नहि छनि जे अशोक जीके बड्ड नीक क्रेज एतऽ। हँ, हुनका हम व्यक्तिगत रूपसँ सेहो कहियो चिन्हैत रहियनि। मतलब ई कहि सकै छै जे प्रधानमंत्री मोदी जी के नाम पर हुनका वोट मिलत? हुनका वोट हेतनि, नहि हेतनि से बात नहि। लोक तऽ बीजेपी है, दोसर ठाम जायत कतऽ? कोनो उपाय नहि छै। अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम सुधाकर झा भेल। तऽ एकोटा जेना अहाँ गाँवमे रहै छियै, समाजमे रहै छियै, तऽ एको बेर जे पंचायतमे अगर देखने हेबनि सांसद जी के आयल या फिर हुनका द्वारा एकोटा कार्य या विकास कयल गेल, या प्रधानमंत्री के तरफ से जे योजना आबै छै ओहि पर पूरा ध्यान देल जाय, हुनका तरफ से कुछ एहि सब पर कार्य? हुनकर कार्यकर्ता सब, सेलेक्टेड कार्यकर्ता सब छथिन, तिनका हमसब कहै छियनि जे ई काज कराबऽ। तऽ एकटा सुनील छथि, ओ सोलर तोलर वाला लगेलथि। चौबटिया छै, ओहि जगह पर हुनके फंडसँ लगलै, आओर तीन चारि जगह लगलै। तऽ सुनील कनि एक्टिवो रहै छथि, गणेश जी छथि, ई सब। तऽ हिनका माध्यमसँ बीजेपी के जे कार्यकर्ता छथिन या सब हमरा सबके कोनो चीजके सूचना दै छथि, की होइ छै नहि होइ छै। तऽ व्यक्तिगत अशोक जी जेना रुचि नहि लेथिन एहि क्षेत्रसँ, से हमरा लगैया एकटा। जेना सांसद जी के तरफ से कोनो विकास नहि कयल जाइ छै, तऽ फेर मोदिये जी के अहाँ सब किया चुनबै? एहि लऽ कऽ मोदीजी द्वारा बड्ड कयल जाइ छै। मोदीजी एकटा आस विश्वास भऽ गेल छै। महागठबंधनो के तरफ से वादा कयल जाइ छै। महागठबंधन के तरफसँ कयल जाइ छै वादा, ओहिपर हमसब ध्यान नहि दै छियै, सुनै नहि छियै। मोदीजी द्वारा कयल जाइ छै। आओर हुनकामे ई सेहो देखै छियै जे हुनकर छड़ी चलै छनि संसद जी सब पर, ताहि लऽ कऽ। छड़ी तऽ चललनि, पानि कोनो पंचायतमे नहि पीबैया आ हुनकर कागज पर छनि जे जल नल हम सब पंचायतमे कऽ देब। मतलब नल जल योजना के लेल अहाँ कहि रहल छी? हँ, धरि केलकापुर पंचायतमे केओ पानि नहि पीलक आ हुनका कागज पर सबटा भऽ गेल छै। देखै छियै जे बड़का बड़का पेपर अखबार में बहुत बहुत बैनर लागै छै जे नल जल योजना, हरेक घर में पानि पहुंच रहल छै, शौचालय पहुंच रहल छै, तऽ मतलब पानि नहि यूज नहि नहि, केलकापुर पंचायतमे एकोटा चलिए नहि रहल। मतलब नल जल योजना कोनो काम नहि, कोनो कामे नहि। की? कबाड़ामे चलि गेलै नल जल एहिठाम तब की अहाँ आँय सबके वार्ड एहिठाम सदस्य करै छै नल जल? कोन काम के यौ? चारिटा नल जल एहिठाम लागल रहै काली मन्दिरमे, एकोटा देखै छियै? आँय? एहि बेर की सोचने छियै? सब आदमी सोचने छै जे मोदी के नाम पर अशोक मोदी, जकर जे नसीब हेतै, मैयाके कृपासँ सएह विजय हेतै। लेकिन जे बात जे कहै छी, जे फ्रैंक वाली बात कहै छी, हम अहाँ नहि किछु जनै छी। हम अहाँ एकटा आगाँके बात कहि रहल छी, लेकिन सभटा वएह जनै छथिन जे कतऽसँ के विजय हेतै या कतऽसँ की हेतै। ई तऽ अहाँ जानै छियै ने जे हम केकरा वोट देबै, अहाँ केकरा वोट देबै? हम छी, देखियौ, जातिवादी, लेकिन हम लालूके वोट नहि देबै। हमर सिद्धांत सुनि लिअ। हम वोट देबै तऽ नरेन्द्र मोदीके। अपन परिचय कहि देबै। हमर नाम छी राजकुमार यादव। यादव जी छियै तऽ? हँ, तऽ यादव जी में एकटा लहर छायल छै जे बिहार में यादव यादवे के वोट एकटा बात बुझू, तेजस्वी यादव जे शादी केलक तऽ एकटा क्रिश्चियनके लड़की से, ओहि टाइममे यादवके लड़की नहि छलैए? हैं, बताउ। मतलब अहाँ सब महागठबंधन के नहि देखबै नहि देखबै, नहि हो। हम नरेन्द्र मोदीके देबै, चाहे ओ बेचारा हारि जाय, चाहे ओ जीत जाय। बहुत सारा जनता सब कहै छथिन जे जातिवाद पर वोट दै छै बिहारमे, लालू यादवके, यादव यादवेके वोट दै छै। मगर एतऽ एकटा यादव जी छथि, चचा छथि, ओ कहै छथिन जे हम लालू यादवके वोट नहि देबै, तेजस्वी यादवके वोट नहि देबै, किएकि तेजस्वी यादवके कार्यो बतेलखिन हेँ जे मतलब की कयल गेलै जे शादीके शादी जे अपन जातिसँ नहि केलखिन, क्रिश्चन जातिसँ केलखिन, ओहि दुआरे एतऽके जनता सब हुनकासँ नाराज छनि। बाँकी हुनका दुआरे जे 17 साल 17 महीनाके जे कार्यकाल रहलै, तऽ ओहिमे तऽ बहुते विकास केलखिन। तऽ अब चाचा जी, फेर अहीँसँ हम जानब जे एहि बेर किनकर लहर छै, अहाँ किनका चुनबनि? लहरसँ हम तऽ जनता छी, लहरसँ हमरा मतलब नहि, व्यक्तिगत मतदानसँ मतलब ओ तऽ गोपनीय रहै छै, तऽ कहि नहि सकै छी ककरा देबै से। मतलब ई हैत ने जे हम ई पार्टीके देबै? नहि नहि, ओ हम पार्टीके भी ओ तऽ गोपनीय तहन नहि रहलै बात। मतदान तऽ जनता छी, हम तऽ कोनो पार्टीके मेम्बर नहि छी। जातिवाद पर वोट करबै कि विकास पर वोट? नहि नहि, विकास पर, जातिवाद पर कोनो बात नहि। विकासे पर वोट। नेता पर वोट, जातिवाद पर नहि। अहाँ की कहऽ चाहबनि जे? हँ, जातिवाद तऽ खतम भऽ गेलै, आब तऽ जे विकास करता तिनके वोट भेटतै। जातिवाद अहाँ कहै छी खतम भऽ गेलै, तऽ सांसद जे अशोक यादव छथि, हुनकर पिताओ जी सांसदे छलखिन, 3 बेर 4 बेर तऽ लगातार उएह बनैत आबै छथिन, तऽ फेर जातिवाद कहाँ खतम? नहि, तऽ एहिमे अगर हुनकर पिताजी छलखिन हेँ सांसद, तऽ जातिवाद कतऽसँ आबि गेलै? परिवारवाद तऽ आबि गेलै। हँ, परिवारवाद एलै। तऽ परिवारवादके मतलब की भेलै? परिवारवादके मतलब ई नहि भेलै कि हिनकर पिताजी छलखिन हेँ तऽ बेटा आबि गेलै तऽ नहि, बेटा जँ काज करतै तऽ बेटो रहतै। परिवारवाद कहल जाइ छै कतऽ? लालू जीके। आइ देख लियौ, पूरा बिहारमे एकटा लालू जीके फैमिली छनि। पप्पू यादव एते नीक नेता, सब आदमी जानै छै, कतहु किछु होइ छै तऽ पहुँचै छथिन, आ हुनका टिकट देल गेलै पूर्णियासँ तऽ लालू जी पेड़ चढ़ा देलखिन हेँ, आ चूँकि अपन पार्टीके विलय कऽ देलखिन पप्पू यादव जी, जे कहुना हम पूर्णिया हम सीटमे काज केले छी, ओतऽसँ हम जीतब, हम लड़ब। आ आइ चूँकि लालू जी बुझलखिन हँ कोनो यादवके बेटा मजबूत भऽ जायत तऽ हमरा बेटा पर खतरा भऽ जायत, ताहि दुआरे हुनकर टिकट कटवाबैके काज केलखिन हेँ। ठीक छै? मतलब अहाँ सब सोचि लेने छी जे मोदी के नाम पर सही? एहि लेल सोचि लेने छी कि 500 वर्ष तक हमसब जे चीजके इंतजार करै छलहुँ हँ, सनातन धर्मके मानक लेल तैयार नहि छलै लोक। कहऽके लेल हिन्दुस्तानमे हमसब रहै छी, ठीक छै? आइ हिन्दुस्तानमे हमसब रहै छी, आ हिन्दूके आस्थाके लेल हमसब पाकिस्तानमे जेबै ताकऽके लेल कि अमेरिकामे जेबै? हिन्दुस्तानेमे तकबै। हमरा मन्दिरमे हमर सबके आस्थाके केन्द्र छथि रामजी, मन राम भगवानके सब आदमी मानै छियै, आ हुनकामे ताला लागल छलै, केओ खोलबाबऽके लेल राजी नहि, बाजऽके लेल राजी नहि, आ प्लस ई ओकील राखि राखि कऽ, महँगा महँगा ओकील राखि कऽ ओ डेट बढ़ा बढ़ा कऽ ओहिके उलझा कऽ रखले छलखिन हेँ। से कमसँ कम एहि सरकारमे ओकर रास्ता प्रशस्त भेलै। आइ मन्दिर बनलैए, एतबा नहि भेलैए, काल्हि भऽ कऽ मथुरा मन्दिर भी बनतै। अच्छा, आओर बहुत सारा काज एहन छियै जे मोदीजी कहै छथिन। हमहूँ सब गाँव घरमे रहै छी, टी वी देखै छी, प्रचार छै, सारा चीज छै। एतबा नहि छै, आइ तक कोनो एहन सरकार नहि छलै जे फ्रीमे राशन देले हुए गरीबके। देखियौ, मोदीजी तऽ बहुत नीक। एक सेकंड सुनि लिअ। फ्रीमे राशन आइ तक 70 साल या जते सालसँ अभी देश आजाद भेला, फ्रीमे राशन कोनो गरीबके नहि भेटल छलैए। आइके डेटमे मोदीजी काज करै छथिन शोषितके लेल, पीड़ितके लेल, दलितके लेल, पिछड़ाके लेल, एकरा गरीबके लेल, सबसँ बड़का गरीब। एहिमे कोनो जाति नहि अबै छै, गरीबके कोनो जाति नहि होइ छै। बाभनके बेटा भऽ गेलै तऽ अमीर भऽ जेतै, आ चमारके बेटा भऽ गेलै तऽ गरीब भऽ जेतै, एहन नहि छै। आइके डेटमे हमरो गाममे चमारके बेटा छथि जे आइ अफसर छथि बनल, हुनका दरवाजा पर गाड़ी लागल छै। तऽ जातिवादके देख कऽ नहि, ई सरकारमे सबसँ नीक काज भऽ रहल छै कि सबके एक समान देखल जा रहल छै। आइ 5 किलो राशन भेटतै ब्राह्मणके तऽ 5 किलो भेटतै यादवके भी, आ 5 किलो मिलतै छोटका जातिके भी। एतबे नहि, सिलेंडर हमरे गाममे पहिले कए आदमीके घरमे सिलेंडर छलनि हेँ, आ आइके डेटमे जाकऽ देखियौ तऽ कोनो एहन घर बचल नहि छै जाहिमे रसोइ पकाबऽके लेल सिलेंडरके व्यवस्था नहि छै। सिलेंडर कहल जाइ छै जे गरीब सबके कहल जाइ छै जे सिलेंडर बहुत महंगा भऽ गेलै, पहिले 500 600 मे मिलै छलै, 1200 मे मिलै छै। सुनियौ ने, हम बतबै छी। पहिले जलावनके की कीमत छलै, आइ जलावनके की कीमत छै? पहिले एकटा लेबर कते पाइ कमाइ छलखिन हेँ? भरि पहिले 100 रुपया 150 रुपया दिहाड़ी कमाइ छलखिन हेँ, आइके डेटमे 500 रुपया दिहाड़ी कमाइ छथिन। तऽ महंगाई जे बढ़तै, अच्छा विकास हेतै, बड़का बड़का हाईवे बनलैए, रोड बनलैए, बिजली 24 घंटा रहि रहल छै। से सब नहि ने समझि पाबै छै। ओ समझथिन। आब देखियौ, आब ओहन मूर्ख जनता नहि रहि गेलखिन हेँ। आब सब जनता अपना आपमे सब आब बुधियार छथिन, सबके धियापुता पढ़ै छै, जे अपने नहियो बुझै छथिन तऽ धियापुतासँ राय लै छथिन। आ आब पहिलेवला बात नहि छै कि चुपचाप रहि जेतै। अच्छा, सांसद जी हमरा गाममे सोलर लाइट सेहो देले छथि, मन्दिर पर से देले छथि, चौबटिया पर देले छथि, ठीक छै? आ आब जे छै, एहि बेर जे जीत कऽ जेता तऽ मोदीजी गारंटी देलखिन हँ कि बिजलीके समस्या खतम भऽ जेतै। किस खतम भऽ जेतै? सर्वे ओकर चलि रहल छै, सब घर पर सोलर प्लेट लगायल जेतै, आ सोलर प्लेट जखने लगतै तऽ फ्रीमे निःशुल्क लोकके बिजली हेतै, आ ओहिके उपार्जन कऽ कऽ बहुत सारा छै। एहि बेर फेरसँ अगर भाजपाके सरकार बनै छै, सब आदमी ललायत छी, हमसब एकटक देख रहल छी मोदीजीके कि हमरा सबके लेल की करता, आ बहुत चीज करता। आओर बाकी कोनो पार्टी पर हमरा सबके विश्वास नहि रहि गेल। एते दिन तक सब लुटबे केला, एकटा इएह सरकार छै जे कहै छथि ओ ठोकि कऽ गारंटीके साथ काज कऽ कऽ दै छै। कि ऊपरका नेता मोदीजीके बात नहि छै जे मोदीजी तऽ कऽ रहल छथिन, लेकिन आओर जे सीरियल वाइज जतेक नेता छथि, ओ विधायक होय चाहे सांसद होय चाहे जे होय, नीचा जँ जँ जेना जेना लिस्ट अबै छै, ओ ओतऽसँ रिलीज करै छथिन। ओ चाहे नल जलके भेलैए, चाहे जे किछु भेलैए, लेकिन नीचाके जतेक छै ने, आओर मतलब कागजपर सीधे हुनका किछु नहि भऽ गेलै, कागजपर होइ छै, कागजपर करबा देलथि, बाद बाँकी आओर किछु नहि। मतलब ऊपरेसँ हुनका आब कहतनि हमरा 50,000 दिअ, केओ कहतनि हमरा 1 लाख दिअ, तऽ ओहि विषयमे की होइ छै, जहन 15 लाखके छलैए, एहिसँ पहिले 17 लाखके छलैए या 14 लाख। लाखके छलैए। तऽ भाय बाँट बन्दर बाँटवला जे छै खिस्सा ने, असली बात ये होइ छै जे मतलब बन्दर बाँटवला होइ छै, ओहिठमा 17 लाख एलै आ एहिठमा 12 लाखमे 10 लाखमे बनतै नहि। यदि बनबे नहि करतै, ऊपरेसँ नेता सबके चाही पाइ, जनताके नहि चाही, नेता सबके चाही पाइ। एहि दुआरे यदि नेते खेतै पैसा, अगर ओ चाहे विधायक होइ, चाहे सांसद होइ, चाहे जे होइ, अगर खेतै तहन ओहि धरातल पर कहतै हमरा 17 लाखके काज चाही, आ एहिठमा 17 हजारोके नहि हेतै काज, किएक तऽ पैसा जहन ओ बन्दर बाँटे भऽ जेतै, पैसा लए लेतै सब उम्हरेसँ उम्हरे। ई स्पष्ट होइ छै जे आइ तक कखनो कोनो वार्ड सदस्य भेलैए, चाहे मुखिया भेलैए, चाहे जे भी भेलैए, केओ आदमी डायरेक्ट पैसा हुनका 15 लाख रुपैआ या 17 लाख रुपैआ खाता पर गेलैए नहि गेलैए? आ यदि नहि गेलैए तऽ ओहिमे जहने आधा आधा पैसा भऽ जेतै, 50% भऽ जेतै, तऽ ओहि वजहसँ की होइ छै, काज नहि भऽ रहल छै, काज रुकि जाइ छै, काज काज जे छै से रुकि जाइ छै, किएक तऽ हुनकर कमीशन चलि जाइ छै। लेकिन जहन नीचाँवला तबकाके केओ लै छथिन पैसा, यदि नीचाँवला तबकाके केओ भी लेथिन तऽ तुरन्त ओकरा ओपेन होइ छै, गाँवमे हल्ला हुल्ली होइ छै, किछु होइ छै, विरोध होइ छै। आ ऊपरसँ कोनो नहि, सीधे कागजी पर जे भी किछु काज होइ छै से कागजी पर पास भऽ गेल, हँ फल्लाँ जगह मानि लिअ ई चीज भऽ गेलै। जनता नहि ने समझि पाबै छै जे प्रधानमंत्री हमरा क्षेत्रमे कार्य करऽ लेल एथिन नहि करथिन तऽ हमर आवाज, क्षेत्रके समस्याके आवाज उठेथिन सांसद जी, जे सांसद जी द्वारा एकोटा आवाज नहि उठायल जाइ छै, कार्य नहि कयल जाइ छै। बहुत सारा जनता आक्रोशित छथिन। हँ, तऽ ओहीमे कमी छै, सब जनताके भी सब कमी छै। अगर यदि कोनो चीज एलै तऽ ओहिपर आवाज पूरा सबके मिलके करऽके चाही, मिलके आवाज लगाबऽके चाही जे कमसँ कम मानि लिअ एहिठमा जे नल जल किएक नहि चालू भेलै, जहन मानि लिअ सरकार देलखिन, मोदीजी देलखिन 17 लाख रुपैआ, एहिठमा नहि चललै तऽ किया ओहन काज किया करता? जहन मानि लिअ एतेक करोड़ करोड़ बुड़ि गेलै। एखने हमरा गाममे एकटा पुस्तिका अथी बनल अइ, किसान किसान भवन बनल अइ, मानि लिअ 50 लाखके हेतै किसान भवन, आइ तक कागजे पर उद्घाटन भेलै। एकटा मानि लिअ पुस्तकालय बनल अइ गाममे, कागजे पर उद्घाटन भेलै। केओ कालिकापुरमे अथी इसकुल आइ तक हमरा सबके 78 लाख रुपैआके भवनके आयल रहए, जेकि एहि मन्दिर पर विधायक जे मतलब एतऽ शिलान्यास केने रहथिन ने, शुरुआती केने रहथिन जे एहिठमा बनतै, लेकिन ओहो नहि भेलै, धीरे धीरे घुरि कऽ चलि गेलै, वापस भऽ गेलै। आइ तक हमरा गाँवमे मतलब लगभग हाई मतलब 10+2 भऽ गेलै, एहिबेर 10+2 भऽ गेल, लेकिन भवनके था पता नहि है, हाई इसकुलके भवनके था पता आइ तक नहि है, आइ तक नहि भेलै। डॉक्यूमेंट पर मानि लिअ पास भेलै, चिट्ठी पर चिट्ठी देल गेलै, बहुत मतलब सारा चीज हुनका विधायको जीके, सांसदो जीके, खुद हम देबऽ वाला हम देने तऽ सांसद जीके फेर हुनके टिकट मिललै आ सब कहै छथिन जे हुनके चुनबै। एक मिनट, मजबूरी है हमरा सबके साथमे, एहि दुआरे मजबूरी है, ओहि लऽ कऽ हमसब जे छै से कोन मजबूरी है जे फेर हुनके चुनबै? एहि दुआरे चुनबै जे मोदी जीके के लेल, बस मोदी जीके वजहसँ। मतलब मोदी जी के नाम के डंका बाजल छै, मोदी जी के नाम पर वोट करबै? मोदी जी के नाम पर डंका हम एकदम बाजल छै। हुनका नहि देबै तऽ किनका देबै? हुनका से बेटर के? हमरा सबके विरोध। महागठबंधन तऽ इहो दावा करै छथिन जे हमरो में बहुत नीक नीक नेता है। जिनकर नहि नीयत साफ छनि, नहि कोनो नीति छनि, अंदाजिए ठीक छै मोदी के हटा देबै। आइ जखने अशोक यादव के वोट हमसब नहि देबै तऽ मोदी जी प्रधानमंत्री नहि बनथिन। जखने सांसद जीत करी जेथिन तऽ प्रधानमंत्री नहि रहथिन तऽ के चलेथिन हिन्दुस्तान के? महागठबंधनो में एक से एक नेता छथिन। नहि नहि, हम बता रहल छी ने, एक से एक नेता छै। 3टा बेटी हुनकर राज्यसभा सांसद छथिन, एकटा बेटा उप मुख्यमंत्री छथिन, एकटा बेटा बनल रहथिन की नाम छै स्वास्थ्य मंत्री, अपने जेलमे से रहथिन, कनि जहन जेल गेला तऽ कनियाके मुख्यमंत्री बना देलखिन। आओर केओ नहि, एहिसँ बड़का विकास बिहारमे आओर किछु केबे नहि केलक। जे विकास केलक परिवारके केलक, आओर कोनो विकल्प हमरा सबके पास नहि अछि। महागठबंधन से जे पहिले पूर्व में उप मुख्यमंत्री छलाह ओ कहलखिन जे हम सब एते सरकारी नौकरी देलियै, युवा के नौकरी देलियै तऽ शिक्षक के माध्यम से, तऽ 17 महीना के कार्यकाल में ओ अपना दर्शा रहल छथिन जे हम एते युवा के रोजगार देलियै। जी सुनियो, हम बता रहल छी, विनाश काले विपरीत बुद्धि, जब नाश मनुष्य पे छाता है पहले विवेक मर जाता है। जिनकी बात आप कर रहे तेजस्वी यादव जी की, उप मुख्यमंत्री, इनका तो सर्वनाश होना निश्चित है। इसलिए निश्चित है कि सबसे पहले रामचरितमानस का विरोध किया उन्हीं के मंत्री ने और उनके विरुद्ध कोई कार्रवाई नहीं की है। ये लोग मोदी जी का विरोध करते करते आज हिंदुस्तान का विरोध करने लग गए हैं। और इतना ही नहीं, जितना भी गंदा काम है, करप्शन है, सारा इनके पार्टी का लोग करता है। सरकार तऽ अभी एनडीए एनडीए के अखन फिलहाल बनला ना, एहिसँ पहिले छलै। पहिलेयो छला तऽ सुनू ने, तऽ 5 साल पहिले जे भेला तऽ अब अभूतपूर्व विकास भेला बिहार के अंदर में। जे जंगल राज रहा, जे लालू जी के टाइम में या तेजस्वी जी के टाइम में या राबड़ी जी के टाइम में जे रहा, किछु नहि काज धरातल पर होइत रहा। अतः से पटना जाय के लेल भोरे हम घर पर से निकले छलहुँ हमसब तऽ राति के 8 बजे पहुँचब कि नहि पहुँचब कोनो ठीक नहि छला। आइ के डेट में 3 घंटा से 3 से 3.5 घंटा में लोग पटना पहुँचैया। ककर देल छै? एनडीए सरकार के। ई तऽ भऽ गेल अहाँके, सुनू ने, 24 घंटा रहैया, ककर देल छै? एनडीए सरकार के देल छै। राज्य के देश के बात भऽ गेल, ई तऽ राज्य के देश के बात भऽ गेल, अहाँके क्षेत्र में तऽ नहि ने विकास भेलै? क्षेत्र में केना नहि भेलै? एक एक मिनट, कलका हमर गाम की बिहार से भारत से या बिहार से बाहर छियै? बिहारे में छी ना। आइ रोड आइ आइ हमरा गाम में सब जगह पक्कीकरण भऽ गेला। अब शायदे कोनो एहन रोड तकबै जतऽ कच्ची रोड भेटत, पक्कीकरण रोड भऽ गेला। एक मिनट जे आइ जे बात ई बाजि रहल छथि, खुद ई आइ के डेट में वार्ड सदस्य छथि, हिनका से ई पूछल जाय जे आइ 2 साल में की काज हिनका मानि लिअ योजना भेटलनि हेँ, की मानि लिअ केलखिन हेँ। आइ तक अखन धरि तक 2 बरस भऽ गेल पंचायती राज, हमसभ पंचायती गाँवमे छी, आइ तक लगातार ई 2 बरस तऽ बीत गेलै हेँ, सचिव 2-2.5 बरस बीत गेलै हेँ, आइ तक ई धरातल पर की काज केलखिन हेँ पंचायतमे? अपन अपन मानि लिअ ई अपन वक्तव्य देथुन खुद। मानि लिअ ई तऽ सरकारके लेल दै छथिन जे खुदे ई की केलखिन हेँ, की की योजना एलनि हेँ आ हिनका आइ तकमे से की केलखिन हेँ, से हिनकासँ पूछि लेबै। हिनका सबके जे फंड मिलैत हेतै। एक मिनट, एक मिनट। आब जब हमरा पर आरोप लगेलक है तो ओहिके हम बतेबै ने हम की केलियै। सबसे पहिले 2 ठाम हम सोख्ताके व्यवस्था केलियै। सोख्ता की जे पानि जे कल के जे बहै छै सरकारी रोड के, हमर नल जल पर की विकास भेल? नल जल पर खूब विकास भेल छै। कहै छथिन जे पानि तऽ किनको घर पर आबै नहि। किनका घर पर नहि जाइ छै, खूब भेल छै। एक मिनट, कोन एहन वार्ड छै जाहिमे नल जल चालू नहि भेलै? आब एहिमे सुनि लिअ, आब जनता सुनू, आब जनता भी दोषी छथि। आब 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 जनता आबि गेलै तऽ आबि दियौ। एक बेर केओ सरकार अहाँके बना कऽ दऽ देत, तकर बाद हाँ सुनियौ, चालू भेल। की बात कहै छी? 5 नंबर वार्ड में चालू करके दिए हैं। आ उसके बाद अखने देखियौ, अखने मंदिर पर अखने ई व्यक्ति की कहलत है कि 5टा जो नल जल नल लागल रहे, आइ जाकर देखू कएटा छै। तऽ अहाँके सरकार आबि कऽ रक्षा करत? एक बेर बना कऽ देत, ठीक छै। हमरा गाँवमे करीब करीब की कहबनि चाचा जी एते जे हम कहै छी एकोटा नल के चालू 5 नंबर मे धुकुर धुकुर चललै, नहि तऽ कहियो एकोटा नहि चलल। मैन एतऽ मोटी छै लोक चुनाव जे सांसद के लऽ कऽ। हँ, आ सांसद जी, सांसद जी तऽ एहिठुना कहियो हुलकी नहि मारै। बात एकेटा लोक कहै छै जे हम मोदी ना देबै आ नहि तऽ 4 लाइन कहि दै छै, एहिमे सब वक्त छुपल छै, बुझलियै? हम एक ई जखन टी एन रहथि चुनाव बनल, ओहि समयमे हम खेलहुँ। ओहिसँ बेसी होय तऽ वोट जे होय तऽ बूथ के होय, तऽ ओहि समयमे जे कविता हम 2-4टा लाइन लिखै छी तऽ से हम बना रहल छी। ओहिमे सबटा जायत नेता हारल फेर जीत गेलहुँ मे यौ नेताजी अपने एहि बेर वोटसँ जीत कि नोट जीतलहुँ कि बंदोला सोच जीतलहुँ नेताजी कहू, फेर जीत।